देखी दाइ गे, पापा कने गेलौ? देखी, ई तऽ आओर लगै छै गोंगा के जनमल भऽ गेलै। बाप रौ बाप, आइ घर में रहैत रहैत हमरा मोन आवारिज भऽ गेल। रे तू पेंटो बेच कऽ खा जइहे, बुझली? ई बम पता के तऽ जखनी पेंट पहिनेबो कि खोलि कऽ दऽ अबै छै ओहि छोरा सबके, ओने कऽ बेच अबै छै। टी शर्ट के रखने रहै छै, पेंट खोलि कऽ फेंक दै छै। आ तोरा लए कल में पानि नहि छै, बुझलो हो जे मुँह कान धोबो से। हैं, देखियौ, अपना बेटीके फराक पहिरा देलियै की एगो सुरती छै, एगो मूर्ति छै, दूगो बेटी भेलै आ एगो सामा में चकेबा हमरा बेटा भेलै। की कतऽ गेलौ बाप? पापा के देखलो हन? कने गेलौ? देख, कतऽ गेलै मर्दावा से नहि जाने। बेट बुच्ची के धरतै तब ने। कतऽ गेलौ पापा? पापा लग की जेबै। सब देखियौ, यो कतऽ अहाँ बौआल फिरै छी से कहू। बौआइ के सीजने छै तऽ बौएबै ने। बाप रे बाप रे मर्दाबा, तोरा तऽ सीजन अबै छौ। तऽ आबै नहि छै? हाँ, जेना लगन के सीजन छै ने एखन, तेना तोरो सीजन छौ चौक चौरा बुलै के। घूमै के ओहो सीजने, मार्केट गेल छलियै। अच्छा ई कहू, मार्केट गेलियै तऽ कथी सब लेलियै? छौड़ा के पेंट नहि छै, फाटल छै, छौड़ा हरदम नंगटे रहै छै। बाजल नहि ने छलियै? हाँ, पेंट नहि छै, अथी नहि छै से। देखै छियै, तेल सधल छै, छौड़ी के माथा ओहिना सुखल उड़ जाइ छै। आँय, आ साबुन तऽ नहि छै बजबा एको। ककरा चाही? देखियौ देखियौ, आइ हमर सुरती बेटी केहन लागै छै, देखियौ तऽ। देखियौ, अनुमान हमरे पर गेलै हमर बेटी ने। एबे कयल है। यो हमर बेटी छै तऽ हमरे पर नहि जेतै? सुनू ने, एना कहै छी, जाहि दिनसँ अहाँ भाईके बियाह भेल, ओहि दिनसँ एगो काम काज नहि देखैया घरमे। आँय, सभक हम नौकर छियै घरमे जे भरि दिन नौकर हम देह बनै लए एलियै अहाँ? कहि देलियै। बलहानी बनै लए नहि एलियै। ए जेना ए, कि की हमर करै बाप छी? बेच लेलक अहाँके हाथे। तऽ बेचनाइए होइ छै कि की होइ छै? बेसी बाजू नहि। बेचलक अहाँके बाप हमरा बाप हाथे, जे रुपैआ लेलक रहे दहेज। हमर बाप की जनैया अहाँके बाप ओ के? रुपैआ अहाँके लेलियै कि बेटा लै छै, बेटा वाला? अच्छा अच्छा। अच्छा। यानी- की? हाँ, भाड़ा पर कने रखै छियै अहाँ, ताहि दुआरे अहाँ से लेलक हन। भाड़े पर राखऽ पड़ै छै मर्द के। मर्दाबा बेसी बाज नहि, धर बेटी के ले आ बैठल हम रह। किया धरबै? हम चलि जाइ छियौ घरसँ। किया धरबै, किया किया धरबै? धरबै? ई मर्दबा मोन बढ़ा कऽ छोड़ा के रखने छै। जाहि दिनसँ छोड़ा के बियाह भेलन, ताहि दिनसँ घरमे एगो काज काम नहि देखैया। आ ई भरि चौक चौराहा टंडेली मारने फिरैया सब। अहाँके भाई काम के छै डटनाइ, भाई के नहि छै काम डटनाइ। नहि। नहि अहाँ छै। हमरा के रखियौ तब ने कहते हमर भाई बड़। भाई के मोने न बढ़ेतै कि नहि बढ़ेतै? हाँ, बढ़ाबो ने। बढ़ेबे करबै। बढ़ाबो ने, हमर की लेब? मर्दाबा, दूगो बेटी भेलो, एको रति टेंशन छौ कपार पर तोरा? आ काल्हि के दिन दुर्गू बेटी के पढ़ाई बेटी होइ छै तऽ टेंशन भऽ जाइ छै। ना। कोनो टेंशन नहि होइ छै। हाँ, बेटी होइ बाप छै। वाला प्रॉपर्टी नहि छौ एक 20 कठवा वाला? ओहि में से 10 कट्ठा बेच कऽ दुनू छोड़ के बियाह कर। प्रॉपर्टी तऽ बड़ मारि छै। मारि छै। हरदम गाले बोले जीतैत रहै छी यहाँ से। कहि देली हन, हमरा साथे बेसी मुँह नहि लगायल करू अहाँ। अहाँ नहि लगायल करू मुँह। तऽ अहाँ की करबै? की करबै? की करबै? घिसिया के फेंक दे। घिसिया के फेंक दै छै। मुँह जखन लगबै बाजै छै। छै मर्दाबा के कोनो बात कहै छै तखन हरदम हमरा एना करते रहे, लुलु एने रहैया। तू देखैत रह। करनाइ झूठे के धक धक छै, करनाइ स्टार्ट हो जाइ छै। तू देखैत रह ने मर्दाबा, जाहि दिन तीनू धिया पुता के छोड़ के भागबो नु, तब तीनू मिल के तोरा जे मोछ को नोचतो, तब बुझिए मर्दाबा। अच्छे, तब अच्छे। तू बुझिए ओना। ककरा नोचेतै से तऽ देखबै ने। हाँ, कथी देखबी? कखन भागि जेबै अहाँ? कखन भागि जेबै? कके तऽ कहि के जेबू मर्दाबा? अपना भाई के फोन करबै, देखिए हम चलि जाइत रहै चुपकी। ठीक छै, फोन कऽ देबै अहाँ। फोन करि। ठीक छै, हम जाइ छी तऽ। जो टुनकी वाला जो एतऽ से मोरे जरत रहै छै। जो जे हे छिचियाइ लए जतऽ छिचियाइ के छुटत अहिया खाइ लए पेटमे घा कऽ देबू। आ कऽ के रखै छी, देखैत रहे, हमहूँ छोड़ि के लऽ कऽ बैठल रहै छी। करबे नहि करबै। कोनो ककरो बाप के जान छी जे भरि दिन तीन तीन गो धिया पुता के कना खिजा के करैत रहै छी, दौड़ैत रहै छी। ऊपर से जेने से आयत सब तेने से हमरा गारि अरे बात बाप करैत रे रहै छी। बाप, कनिया या कनिया। की छियै? या कनि खाय दे दिया न या कनिया। खीर बना कऽ पूरी पका कऽ धलियन हन, जाथन ने निकालि कऽ खा लेथिन। ये बड़ जोर से भूख लगल है हमरा, काल्हे से नहीं खाना खेले छी हम। कनिक के खाय ला दऽ दिअ न कनिया। की ई यहाँ रामा खटोला सब दिन के केने रहै छी? कोन हमरा बाप वाला छप्पर छाड़े छलखिन आँय जे काल्हि से भूखल छलखिन कि हमरा बाप वाला पलोट में कोदारि पारै छलखिन? अरे राइतो में कहलिए खाना दिअ तऽ टंगरी बिदरि कऽ सुति रहला। खाना देला हमरा? तोरा सबके बूढ़ सूढ़ पर कनिको ध्यान रहै ह? खाली अपना पेट भरना चाही। भरि थारी खा लिह आ सुति रहिह टांग चियर कऽ। तऽ एहि घर में सभे मुँह में ना टेप साटि कऽ रहै छै। एगो भगवान हमरे तऽ पेट देने छै। पेटो नहि खेत देने छै जे भरैत रहबै छियै तैयो टेलर के देखै टेलर नहि छियै पेट भरै छै। देख लियौ अहाँ सब। कथी देखते यहाँ से? आइ काल्हि के पुतोहु सबके रामा खटोला, खाय ला मंगबै तऽ खाय ला नहि देत, पानि कहबै एक गिलास दिअ तऽ कहत अपने से लऽ कऽ कतऽ पी लिअ ने। छलखिन भिनसर से कतऽ छलखिन? ई छौड़ा हमरा हरान केलक हन, ई छौड़िया से हरान करैया, ई छोट गो बच्चा छै, एकरा सबके कोई रखतै नहि तऽ कथी करियै हम सबके? हम सब धिया पुता के बिलटा दी ओहि ने। हमर बेटा एगो नौआ कह के कते गंगा जमुना के मांगल बेटा या से दुगो अरे भऽ गेल। बाप रे रब बौआ, देखियौ तऽ हमर सोना सन के बच्चा सबके कोई नहीं। अरे हम की करबै से कह कनिया, हमर तऽ बाहरे के न काम करबै कि घर के काम तोहर सबके भेला तू सब करबह कि मर्द आके करतै? बच्चा के तू ई रखबह ना। हमरा कहै छथिन तऽ घर में एके गो टहल होइ छै, कोई धिया पुता के धरतै तभिए ने हल हल के अंगना घर के काज करबै। ई छोट गो बच्चा हरदम केहू केहू करैत रहै छै, कखनो ने भुइयां पर रहै छै छौड़ी। बुझा गेल। आ हुनकर छोटका बेटा छनि से भरि दिन खाली बौआनी में लगल रहै छनि, उ बेटा अलगे बौआनी में लगल रहै छनि। जाहि दिन से बेटा के बियाह केलखिन ताहि दिन से तऽ लोक सही दुलरी होइ छै, हिनकर बेटा बहुत दुलरा भऽ गेलै। आँय? की कहिया, ओकरा तऽ समझेबे करबै ने, हम की करबै? सब समझेबे तेहने भऽ गेल घर में। एक तऽ खाय पिय के दिक्कत कऽ देले हमरा, हाथी सन के देह छल, देखियौ केना बकरी सन के भऽ गेली। चारिए दिन के खाना नहि देलक तऽ जा अब हमहूँ जाइ छी, जा तू सब जे मन होइ है से कऽ लऽ। हाँ, घुर घुर के दिन अंगना में खाय ले, बिची वाला खेत छै जोतवा ला से नहि ककरो सुझाइ छै। टेलर वाला चारि बेर अंगना में एले कहै ले जे खेत चलू जोता ले ला, खेत चलू जोता ले ला। तऽ ई ककरो हमर कोनो अंगना धरि है नहि तऽ घर में। कतऽ जाउ? तोरा बाप के दुआरि पर जाउ बैठल है। ए हाँ। हमरा बाप के कथी ले जेथिन दुआरि पर? हैं जेथिन बाबू। खेत जोतबै ला से नहि होइ छै। ए भौजी, देखिए बस साल ला। देखिए पैसा दियो पैसा, दारू खत्म भऽ गेलै कर, पैसा दियो, पैसा दियो जल्दी। अरे साला तू ई कोन नाटक हौ जे तोहर? ए श्श, एक बार ने बोली हाँ जे कह देले हाँ सर मारबो मुंह फुला देबो। ए, सर हम तोहर बाप छियौ रे। ए पैसा दे, पैसा दे, दारू खत्म भऽ गेलै कर। देखियौ तोहर सर बाप के छियौ, देखियौ हाँ? बापो के नहि चिन्है। पैसा दे, बाप छियौ तऽ हाँ। बने छी तऽ भऽ जाइ छी ना, दे ना पैसा। की करू? हाँ जाइ छी। पैसा खत्म भऽ गेलै, दे जल्दी जल्दी पैसा दे। देखथिन देखथिन पैसा बाप दे जल्दी। देखथिन देखथिन हमरा केना करै छै से। जल्दी दे ना। उ कतऽ से पैसा जहाँ से देतै? देतै तहाँ से कहाँ हाँ? पैसा देला? आ कमाइ ला केला घुनाठी धैने छ? हाँ एते दिन कमेलियै से कतऽ गेलै? एते दिन कुमार में जे कमा कमा के देलो की करी? रुपया ला, पैसा ला। हमरे हाँ, पैसा देखी। देखी। ई पैसा पैसा ला झूठो, पैसा ला, तो पैसा पैसा देलियै तऽ हम घर में ना खर्चा कैलियै, हम कतौ कोठा पर पीट लेली? कोठा में पैसा ला ना। देखथिन बाबू, देखी देखथिन हम कतऽ देखी से रुपैआ देखी देबै। दुनू जे मार कर रे सारी कहै कतऽ छै तू हट बाप हट गेल। बाप रे बाप, दारू देलक। अरे बाप रे बाप रे बाप, पैसा चल पैसा ए, हट, मार देला। हट जा, की करबा, की करबा तू, की करबा तू, की करबा? घर में तांडव मचा देबा, लाश गिरा देबा लाश। किछो नहि होय वला छौ। तोरा छोड़ देतौ, तोरा ए छोड़ देतौ। पैसा पैसा ला, पैसा ला। खाली पिनाइ बुझै छै, खाली पिनाइ। पैसा ला सार, भूल जेबो कि तू हमर बड़का भाई छी, फोट पकड़ मार देलकै, मार देलकै, देखी देखी देखी, मार देलकै, रे छोड़ दे रे, रे छोड़ दे रे, बाप रे बाप, बाप रे, मार देलकै, मार देलकै, रे छोड़ दे रे, देखी सार अकरो मार देलकै रे बाप। सबके तहस नहस कऽ देबो, हमरा बीच में जिया तो सबके खलास कर देबो। बाप रे बाप, रे बौआ, रे बौआ रे, हमर पैसा- छोटका बौआ, बाप रे बाप, बेसी तरह निशा बाप रे लागल रे बौआ, निशा लागल छौ रे तोरा। चुप रे बाबू। एगो हमर दुलरुआ बेटा है, तकरो ई साल ई साला मार के धऽ देलकै। बाप रे बाप, हे भगवान, और एक के लाठी में सब छै। आय टंगरी झाड़ देबो तोरा हम। निशा उतारि दे। हैं? बाबू की भेलै? एकदम से उत्तान भऽ कऽ चलै छै, उत्तान उत्तान भऽ कऽ चलै छै। एक रत्ती ककरो नहीं घर में गुदान है, नहीं बाप नहीं भाई नहीं भौजाई। ई करै छथिन हमरा कऽ धैने छै। सब दिन से सब मारी ले आबे दे, फेर पी के तब देखे तोरा सबके की दशा करबो छै। जा जा छौ तोर काट तू बाहर से झाँकि दै छै। अच्छा आबऽ दियौ। सार के नहि दादा से भेंट करा देलियै तऽ हमरे हिनकरा जे हम कहलियै ओहि दिन जे बाबू एहन दिन छनि एहन राति छनि जे जाहि दिन से बेटा के बियाह केलखिन बेटा हाथ से बेहाथ भेल जा रहल छनि तऽ ई हमरे पर लाठी भाँजऽ लगलक जे तू घर में तांडव करे ला चाहे छ हमर बेटा के बियाह केली तऽ तोरा जलन होइ छ। अरे हम की जाने गेले कि सार एहन है कपड़ जरुआ मंगला, हम तऽ से नहि बुझै छलियै। सब हमरे सनक पुतौ नहीं हेते। बाप रे बाप, जे की टिप पर घुरा कहियो। देले बैठल रहते। बाप रे, हम अपने परेशान भऽ गेली की कहिया, इहो तेहने भऽ गेल, उहो तेहने भऽ गेल। हाथ पैर धो कर बाप रे बाप। पर आबै छन खाइ ले। ठीक है। पटावा के छाती के छिपाठी तोड़ देलकै बहु पोता, ओ दवाई ले जाय पड़तै, देखै छी पाया छै कि जे।